कहै छली घर में होली छी, होली दिना नहीं पता, होलियो नहीं खेल देलकै, अपना एकदम मजा से सुतल। आ मइयो केहन छै, ए जो ने बुआर कहीं के पटा दे है, 12 बदल जाइ छै। अखनी तलिक हम होली नहीं खेलतियै, आ मौसो ने लब नहीं एहन होइ छै। आ एकटा एकटा के कहै छै हमर बहिन आबो होली खेलै लए, फोन करिके बहिन एतै सारा तक चटतै कथी घंटा, ने मौस कीन के लबने ने कुछो कीन के लबने। जीजा यौ जीजा, आर देखी अहाँ कथी करै छियै त? हम एलियै ओते दूर से अहाँ लग होली खेलाय ले। काम करै छी नहीं सुझैया अहाँ के? होलियो के दिन कोई काम करै छै? होली के दिन अहीं के बहिन कहलक जाओ प्योज पटा दियो। आ छोड़ू काम, आब चलू हमर दर होली खेलाय चलू। जाउ ना, हमर छै ने भाई ओकर संगे होली खेलाब। नहीं हम ककरो संगे नहीं खेलाब, हम अहाँ संगे खेलाब चलू। हे भगवान, यहाँ तऽ बात बाते नहीं बुझै छी, कहीं के रहि गेलै ओ कियारी पटा दै छै तऽ हम आबै छी तुरंत। जाउ ना, हमर लागि आत्मा काम नहीं छोड़ल जाय अहाँ के। हम जे आइ नहीं पटेबै ओ कियारी तऽ अहाँ के बहिन हमरा खाइयो लए नहि देतै। नहीं चलो, हम उ सब नहीं बुझबै। यहाँ तऽ बुझबे नहीं करै छी। एक तऽ हमर मइयो तेहन छै ने से एकदम दिमाग खराब कर दै छै। जाउ ना, हम तुरंते चलि अयबै। लोग के आबै छै जीजा होली खेलाय ले सार लग, या हम ही एलियै अहाँ लग। हे भगवान रे मुसना। हां भैया रो याते चलू ना जीजा। अहाँ कथी कहै छ? ओ हमर भाई छै बुझली ने, जाउ ओकर संगे होली खेला लेबै, जे जे मन हेतै से से कर लेबै। नहीं हम अहाँ जरे करब, चलू जाउ ना। कथी कहै छ भैया? देखी ई साड़ी एलो बुझली ने, साड़ी एलो होली खेलै ला बुझली ने। हां जो एकरा रंग तंग अबीर तबीर लगा दे है, आ मौस तोस पकेने है तो खिया दे, हम तुरंत कियारी पटा के आबै छी। जाउ। हां भैया, हे तकरा चिन्है छियौ, संगे संगे बोली बोली खेलै छलियै। चल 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 चुप तू, चलू ना अहाँ चलू, हम चलू अहाँ जरे खेलाब होली। हम यहाँ बाते न बुझे, जाउ ना दुनू गोरा, हम आबै छी तुरंते। बताया जल्दी। हां तुरंत के तुरंत चलि एलियै हम, खाली घर चलि जेबै। हां ई पानि जमा उपैस दै छै, ओ कियारी पड़ि जेतै, तुरंत चलि आबै छी। मोटरो खोलि के दऽ एलै घर। कथी लिअ तऽ जल्दी आबू। चलू ना जल्दी जाउ भैया, जल्दी आब जीजा। हेतै हेतै, आब तुरंत आबै जाउ। अपना और के खेलबै संगे होली। अच्छा चल ना तऽ। जाउ जाउ जल्दी जाउ जाउ। हां जाउ जाउ होली हो सारा जल्दी आ जीजा। ई सार के मुंह उठा के चलि अबै रहै चटैला सार, जेना घर में लेनिए नहि छै मोस, आ तऽ हमर घर में चलि चटैला। ई चाही जीजा। जाउ ना, चलू ना साली जी। चलू ना, कते दूर जेबै आब? सुनू ना, बैसू ना। आ तै ए तऽ कतऽ जेबै गा? ओ तऽ चलू ना, ओ तऽ ताल छै। ए ताले में नीक लगै छै ना साली जी? नीक लगै छै। बाप रे बाप, हमर भैया कहलकै दुनू कोइ मिल के खेलाब, ताहि दुआरे हम फुचुमो लेलियै आ रंगो लऽ लेने छियै। हम फुचुका से रंग नहि लाब से हम कहि दै छियै। ए बाप रे बाप, सुनू ने साली जी। कथी? कनिके लगवा दिअ ने, नीचे से लगेबै कि ऊपर से लगेबै? हे अहाँ ओना नहि बोलू, कतऽ से लगै छै रंग? गाल में लगै छै कि नीचा से ऊपर से लगै छै? आ सुनू ने, आ एके बेर एना तना के लगा। हे ओना नहि करू, नहि तऽ हम जीजा लग चलि जायब। हां आ सर की हमर तऽ कथी। आ सुनू ने, गाल में लगाइए देलियै बुझलियै ने? हां तऽ लगा देलियै तऽ भेलै तऽ। आ कनिके और लगा दै छी एक ठाम। सुनू ने बाप रे, हे ओना नहि करू, हमरा नहि नीक लागै ओना। रगड़ के लगेबो ना। गई मैया, डोरी में लगवा दिअ। तब हम जीजा कहै छलियै हम नहि जेबै ककरो जरे होली खेलाय लए, तऽ कोन काल छोरा जरे पठा देतौ हमरा होली खेलाय लए। कोन काल नहि छियै हम। छोड़ू, हां हम अहाँके नहि चिन्है छियै। ए संगे जे गोली घुचा में पिलबै छै आ मारै छै ठैसिना से बिसरि गेलियै। हां तऽ उ बहुत छोट के बात छै, आब हम जवान भेलियै, अहूँ जवान भेलियै। हां तऽ कहलकै तोरी मिलिए गेल। ओना करै छु जीजा। आ जीजा लुआ कहै छी जीजा के, हमरा कहलकै जो सर जरा खेल जा। तऽ सर जरा खेली तऽ कथी एना कहलको करै ले तोरा? कनिके लगबो दे ने। रुक, तू नहि मानबी अनके जीजा। ए नैया भैया नैया, यो बहिरा मोटका तो रुक, तोरा जाइ छी हम जीजा लग। तोरा खल्ली ना उतारली तऽ फेर छियै बड़ तू दिमाग खराब कर देलकै गा। भैया कहलकै जो हमर सर जरा रंग खेलिया, आ देखी ना रंग लगा देली कनिके ढोरी में तऽ बाप रे बाप कुदक के भागि गेलै। जीजा जीजा, हम की जान गेलियै ने खटपटाइ छै। एहिसँ बढ़िआँ हमही जाइ छियै भैया आ कहि देबै कि भैया हौ, हमही कनिके ढोरी में रंग लगा नहि लगेने छियै, दोसर कोइ लगेने छै। ओकरासँ पहिने हम कहि देबै तऽ हमरा नहि किछो कहतै। आ आ उ जा कहि देतै पहिने तऽ गोपा हमरा तऽ गोपा बड मारतै हमर भैया। हम जाइ छियै भैया हो भैया।